गदा गदा चुनके वाला सारा धुआं हमर बाप एगो बकरियो देलकै तऽ नीक बकरी दैतै ने आँय आ तेहन बकरी दऽ देलकै नहि बाहै है नहि बियाइ है आँय नहि हुकरै है नहि चुकरै है आ हर हमेशा ई नट्ठा पट्ठा के हम पोसि के की करब आँय आ ताहि खातिर हमरा से चढ़ि चढ़ि के बात कहैत रहैया आ चढ़ि चढ़ि के मारि मारैत रहैया आँय आ जाइ छियै दुनू प्राणी मिलके आ टुनके वाला बाप के सरा श्राद्ध कऽ देबै हम तऽ आइ श्राद्ध कऽ देबै अहाँके बाबू तेहन ये से थाकि लेलक दऽ के नठा दऽ के नहि बे केकरा बच्चू सुंघै छै ने किछो अखना बे शैम्पूलो से नहेलियै आ तबो ने सुंघै छै आ दोसर बत्ती के बकरी के देखै छै खच खच बियाइ छै हमरा शौक लागैए आँय आइ नठा पठा के हम कते दिन पोसू कते दिन पोसू अहाँके बाबू तेहन या सब के थाकि लेलक हँ यौ चलू ने यौ यौ हमहूँ छियै बापे के बेटी एहि खिचाइ के पिचारि देबै अपना बाप के ओहि काल में अहाँ किछु की बाजब बुझै है हम किछु कहबै तऽ अहाँ नहि ओहि काल में मना हमरा करब नहि यौ से कहि दै छी दुनू प्राणी मिल के दबदबा दै के है बुढ़वा के आँय? बाप ई रे बुढ़वा बाप। कथी लए एते अरजै है यौ लोक सब अरजै तऽ है। बुड़बक बना देलक हन लोक सब जेकि बेटा नशा पुतहु तऽ दऽ गाँव में रहै नहि छै आ तब अरैज अरैज करा चाहे कन राखिए बेटा पुतहु लए आँय? आ बेटी जे कुछ मांगै है तऽ दै लए नहि नाम नहि ले कंजूस मक्खी चूस बुढ़वा नहि तऽ आ चलू आइ आइ 10टा बात कहबै आ कहबै अपन बकरी अपने रख हमरा 25,000 रुपैए दऽ दे तो कोनो चीज दै है तऽ नाम कमाइके लेल दै है आँय? आ तेहन चीज दऽ देलक नहि नाम कमाइ छी नहि कुछो लोको सब देखैया तऽ दुसबे करै है केहन बकरी देलका तोहर बाप बौआ अरे भरि जिंदगी दिल्लीए में रहबा आय गाँव घर नहीं अबह आबा ना हाँ आबा देख घर बनेलिया हन कते सुंदर घर है अरे कलो गड़बेलिया हन बड़ सुंदर कल है देखै छ हाँ अरे ओ अपन भैंसी बियले साल से ओकरा हम बेचलिए 1 लाख में। हाँ हाँ, वएह पैसा दे देबै एल्बेस्टर दिलबेलियै हन ऊपर में। बड़ चिक्कन बड़ सुंदर। आबऽ ना। आँ कहिया तक रहबा दिल्ली में से कह ना। गाँव घर के लोग सब कह बेटा पुतहु ला किया ने घर बनेबह कल गड़ेबह आ बेटी ला तऽ कोनो धैने फिकर नहीं ह। बौआ, फोन रख। बेटी के तऽ साफे तू सुध के तू ठैक लेलहक। आँय, इएह काज करे छक हौ हौ तोरा लकवा नहीं धोलै ह बाप। आँय? ये के बाप के शराब है सहीन के कते जगह ने शादी बियाह कऽ देलियौ ए ने भनवा तऽ कमाइ खटाइ छौ ए, आब हमरा की कहै छै यौ ससुर जी केहन बकरी देलियै से ने पाल खाया ने बियाइया। हाँ है बुझक तऽ अरे बड़ा धनवंती बकरी है के बाप कथी कालुआ छै, धनवंती, बड़ा हाँ? धनवंती आँय? छै। हमरा यहाँ पर रोज तऽ बेरे बेरे पार खसला 6 महीना में बियाह छलै 3-3 गो बच्चा आ वो भी खस्सी दै तऽ छै। राखि लिअ हमरा बेटे 25,000 रुपया दऽ दिअ। सही बात 25,000। कहे हाँ, हम नहीं ई बकरी जे तू जहिया से दलह तहिया से हमरा अपने घर वाला 10 रंग के बात कहैत रहैया ताना मारैत रहैया सास ससुर। आँय आ गारि से दैया मारै से या। आँय तोरा खातिर हम गारि मारि सुनू हौ। आँय तोहन बाप के तऽ श्राद्ध कऽ दै के चाही ना। आँय जे नोच खा ले बाप के नोच ले। आँय, ए, चाइले करै छियै नोचै वाला तऽ नोचत न। अब कथी दी घर के खर उजाड़ के दऽ दू से कहू ने। अपने दे दू देखै सब। छियै के नमका घर तर नमका बनेलु एल्बेस्टर चढ़ेलकै आ कोस करबै गरेलु हँ। अब तऽ घर गेलहुँ तऽ अपना सुखेला ने घर गेलहुँ। अब के चाहे छै की दू आँय एते धनवंती नीक बकरी देलहुँ आ आरो पैसा ऊपर से हम 25,000 रुपया देलहुँ सर। हमरा नहि चाही गिरै बकरी। धनवंती पर। आँय अहीं राखू ई हमरा धनवंती। कथी के केलक? हमरा नहि चाही बकरी हमरा पाइये दऽ दिअ हमहूँ अपन हाँ। घर द्वार बनायब। अब हम बुझी अब हम 25,000 कतऽ से रुपया दह 25,000 रुपया दह। अरे हमरा 25,000 के 25 रुपया नहि छौ अखन सब हम देखै छी घर में लगा देलियै जे आँय पैसा हौ, छलै सब। तू केहन भऽ गेला? आँय एहन बाप के श्राद्ध नहि कऽ देबै? 1 लाख के तू भैंसी बेचला ह हाँ। आ हमरा दैत काल में कजा कतऽ से या? तोरा आगे जब भैंसी जे हम बेचलियै तऽ ओ ये घरे में न लगेलियै गे कि हम अपना पास में घर बनबै के की जरूरी छलै? तोर बेटा पुतहु रहै ह तऽ से तू घर बना लेलह। आँय? तऽ बेटा पुतहु रुपैआ जे हमरा दऽ दैतक तऽ कते नीक रहितै। ये जे बेटा पुतहु नहि रहै तऽ हम कतऽ जेतै? बरसात जे आबे वाला छै तऽ बरसात में भींगू तू हम। आँय? इहो कात घर बनेला ओहो कात। देखो, आँय हो, सौंसे घर चकाचक बनेने कऽ लेलकै घर घर ला, ओते बड़का घर बनबै के ई जरूरी घर नहि छै खाना बना भनसा करे वाला घर छै छोटका। अहाँ नहि देबै अहाँ बेटी के हम नहि राखब से कहि दै छी। ई बड़ा अजीब हाल है कल। अब कथी दू हम अहाँके यौ? हैया ई सामानो सब हम उठबै छी। जा। टेंगारी बड़ सुंदर है यौ आ जाइ टिफिन लऽ लै छी हाँ। जा, यौ। जारन ये। तारन फाड़े में केहन छै एगो तऽ टेंगारी है जन हम जरना थक रहै छी गन खाना बनावे ला कतऽ से हम हमरा तोड़े आवे गाछ अब पर तू तोड़े ना आवे कह हम जे ककरो से मांग मांग के करे छे कते दिन के ककरो से टंगारी मांगबे पघरिया मांगबे अपन रहते त केंच कर रहते डरना ठकरे में बढ़िया तो हम कतऽ जेबै गे अहाँ जहाँ जाउ, नहि जाउ। आवे कुछ ना कुछ उठा के लऽ के चल निमहान जल्दी घर निमहान आ ई टिफिन कतऽ लागे कथी ई की करै छी तोहर मेहमान जे जेता काज पर त या टिफिन में ने खाना हम देबै यौ निमहान हाँ यौ कोदारी एकेटा है यौ मट्टी के कोना हम ठीक करबै ये यहाँ पर? ससुर जी काम कोना जबै तऽ कोदारि के काम हेतै ने हां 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 की नहि हेतै सही बात यौ केहन छी यौ कथी लए हमरा लूटे पर ओ लागल त छी लल्लू अहाँ जे जाइत रहै छै काम बोतल पर छोड़ू पानि ना नहि हैया रहै। ई हैया डोलची छै जा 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 निमहान निमहान डोलची कथी कहै छी? डोलची नहि अरे डोलची में हम पानि पिए छी कतौ जाइ छी तऽ कथी करबै ला तऽ एहिमे हम बाबू। दूध लऽ जेबै अहाँ दूध लऽ के जाइ छियै ने तऽ लोटामे लऽ जाय पड़ैया कहियो के छिलको जाइ आ डोलची रहतै ढक्कन वाला तऽ एहिमे लऽ के जेबै तऽ छिलकतै नहि दूध ताहि दुआरे लऽ जाय जा चलू आब छोड़ आब कथी देखै छी नोच के लऽ जाओ सबके घर के ई खम्भा उखाड़ के लऽ जाओ लऽ जाओ खम्भा उखाड़ के बाप रे हिलबे नहि करै बाबू हौ अगर हिलतै ने तऽ हम लैए के चलि जैतियै आँय। एना करै छै बाबू आँय? या बकरियो दैये दे दैये दे चल लेबै बकरी लऽ लिअ फेर इलाज उलाज करेबै ने हाँ। अपने फेर पाल ताल खाए लगतै कि नहि लेब कबाड़ लऽ के लिअ जान ने भऽ की जायत। हेतै एते सामानो भऽ गेलै जे लऽ लिअ नहि हो जे होइ छै से आ लऽ बाबू हौ हाँ। कहलिया की हाँ। 10 से 15 दिन में तू 25,000 रुपया हमरा देबे करीह बुझलहक हमरा बहुते काज यऽ ईंटा गिरबै के या घर बनेबै से ताहि दुआरे दै बापे के बलबूते कहै छै ने कोरेबा कोरीबा के निमनबा के कमा खटा ले ससुराल के बलबूते जिए सके तो कह ना कतऽ जेतै तोहर बाप मेहमान मर जेतै कथी लेबै क्या धोके रहबै यौ ससुर जी हमर सुनू हाँ एगो दारू के खर्चा दिअ ने बाप के हलवा दिए ने अधिया दऽ दिअ ने हाँ ये हमर खून टाइल लिए खून टाइल लिए ने या हमरा पर पिनकै छी तऽ पिनका बना पीबै नहि छै की पीबै छै हर दम कोरी खटाबा कहीं के कमाए खटा हुआ ने ससुराले बलबू तऽ सब दुनू जिए है ससुराल- हमर बेटी एको बचनारी केहन भऽ गेलै बाप के नोच नोच के खाए एगो बेटी होइ के बाप के राज लगा के जाए है जायब, रुकू। अब बापे के नोच नोच के खाए है चलिए चलू चलू गिलास लऽ लिअ चलू जो कहियो नहीं है जाओ पढ़लो भी सब कहीं के दैब रे दैब घर के बर्बाद कऽ देलक कते चिकन हमरा घर में हम शादी कऽ देलक सुख से रहते ई कते सुख से रहते ई बापे के नोच नोच के खाए ई न मानवा हई ई ससुरे के नोच नोच के खेतै बुझ जाओ बुझ जाओ दर्शक बंधु एनो कहीं भेलै हन आ अरे कते देतै कते देतै बेटी वाला से कहू तऽ जहाँ जुड़े वएह ने दै छै यौ आ आ बेरी बेर अड़ा के मांगतै कि ई दिया ओ दिया आ यौ जितना सकरता होइ छै बेटी वाला के ओतना दै छै है ना अब अहाँ चाहबै कि ई दियौ ओ दियै ई दिया ई कहींके भेलै बात यौ ई कहींके बात भेलै से कहै छी देखू